14 महीना से ये लोग प्रोसेस में है। मार्च टू मार्च क्लोजिंग होता। सुनिए सुनिए, लीगल एडवाइजर जी, मार्च मार्च क्लोजिंग होता है ना? मार्च में तो आपका ऑडिट हो जाना चाहिए, तो मार्च में ये केस सब काहे नहीं ऑडिट हुआ? मार्च, sir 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 sir, audit का विषय है तो हम आपकी बात मानते हैं। ऑडिट मार्च में हुआ होगा ना आप लोग का? ऑडिट हुआ है मेरा, मार्च में ऑडिट हुआ। हुआ है ना? तो फिर क्यों नहीं करवाए आप? ये तो मार्च से पहले का पूरा धंधा है। अभी तो ये एक आध महीना का तो है नहीं। मार्च से पहले का है। ऐसा बात आपको पते नहीं है। वही तो कह रहे हैं कि आप लोग को अभी नहीं, डार्क में ये लोग रखे हुए हैं ना भाई साहब। ये 13-14 महीना पे पुराना चीज सब है, चल रहा है। ये आजकल जांच करवा रहे हैं। जी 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 जी। अगर ये 13-14 महीना से अगर फ्रॉड हुआ है तो मेंबर पैसा देते चल गई। अब वही अब इन एगो 21,000 वाला, एगो 46,000 वाला से ई हमरा पता नहि चलत। की नाम है अहाँके? रंजू देवी। रंजू देवी। की छै ई? की मतलब जे छै से ई रंजू देवी जगन्नाथ यादव, सधुआ, आ दरभंगा, बिहार। की भेलै अहाँ साथे? हमरा साथे भेलै, हमर लोन सधि गेलै। लोन सधि गेल? लोन सधि गेलै आ माघ महीना हमरा कहलकै कि अहाँ लोन लेबै। हम कहलियै, हमरा एखन जरूरी कोन नहि। महीना? माघ मे। माघ महीना मे? हँ। आ लोन सधलै हन फागुनमे आबिके। ठीक छै। तऽ हमरा कहलकै, हम कहलियै, ओहि समय हमरा जरूरी नहि है, जहिया जरूरी पड़तै तहिया हम लेबै। आ लोन सधलाके बाद ई कहलकै कि जब हमरा बखत पड़लै, हम कहलियै लोन लेबै, तऽ कहलकै, ठीक छै, अहाँ सब कुछ नेने आबू। पासबुक लऽ गेलियै, आधार कार्ड लऽ गेलियै, मोबाइल नंबर लेलकै। कहलकै, लोन अहाँके पास भऽ गेल हन, अगिला सप्ताह अहाँ औंठा देबै, अहाँके लोन चलि आयत। ठीक छै, फेर? लोन देलाके बाद हम औंठा तऽ दऽ देलियै ओकरा। हम की जाने गेलियै, तब ओ चाल खेल के हमरा संगे खाता खोलि देलकै। कतऽ खाता खोलि देलकै? इंडसेंट बैंक के। ओहि उएह राम सब बच्चन खोलि लग। देलक? हँ, उएह सब खोलि देलकै, हमरा पता नहि चलऽ केकरा? देलकै। केकरा लग? ओहि राम बच्चन लग। अच्छा, ठीक छै। तऽ हमरा तऽ पता नहि रहै। हम इलाहाबाद खाता चेक कराइए तऽ पैसा आयले नहि है। तब कहलकै, अहाँ ओकरा लग जाकऽ औंठा दियौ गन, अहाँके पैसा आबि गेल हैत। तऽ ओहिमे आयल रहै कते? तऽ 17,000 रुपैआ। ठीक छै। से हम कहलियै, हम 17,000 रुपैआ नहि लेब। कहलकै, अहाँ औंठा लगाइयौ, अहाँके पैसा रिटर्न भऽ जायत। अच्छा, फेर औंठा लगैयौ, पैसा रिटर्न भऽ जायत। पैसा रिटर्न भऽ जायत। ठीक छै। आ ताहिके बाद ई तीन गो किस्त, दू गो जे उठलै हन, एगो 21,000 वाला, एगो 46,000 वाला, से ई हमरा पता नहि चलऽ देलकै। अच्छा, तऽ मतलब अहाँके अकाउंट में पैसा एबो नहि कयल, एगो अलग से अकाउंट खोलि देलक? हँ। आ ई चीज के अहाँके पूरा हमरा जानकारी नहि जानकारी देलक नहि जे देलक। ई अकाउंट अहाँके अलग से खुलि रहल अइ, से जानकारी नहि नहि, देलक? से जानकारी नहि देलकै। आ 3 महीनासँ ओहि ग्रुपमे हम जाइ नहि छलियै, हम लोन नहि भरै छलियै। ओहि ग्रुपके आदमी साबुत दौ, हम घर बैठल रहियै। हमरा पर ओकर बचल है 8 सए लैम्पके, आठ गो किस्ती हम गोसासँ नहि भरलियै, पैसा नहि देलकै तऽ। मतलब अहाँ पहिले कोनो लोन लेने रहियै? हँ। ओकर ओ ई जे लोन दोबारा जे मंगलियै, ओ नहि देलक, ताहि दुआरे ओकर हँ। आठ गो लैम्प किस्त के अहाँ पैसा हम भरनाइ बंद कऽ देलियै। लैंप के लेल लेने रहियै? हँ, लैम्प यदि हमरा देलकै ने तऽ आओर किस्ती हम लैम्प के ओकर भरि देने छियै। आ हमरा पैसा नहि दिअ लागलै तऽ 3 महीनासँ हम भरनाइयो छोड़ने छी। आ हम लैम्पोके पैसा कहलियै, जहिया हमरा लोन देबै तहिया अहाँके हम लैम्पके क्लियर करब। अब एक बात आप अहाँ सब समझ लियौ। ई कहलखिन कि हम कनि एकरा स्पष्ट रूपसँ बता दै छी। ई एगो भारत फाइनेंस कऽ कऽ छै, भारत फाइनेंशियल इंसुलेशन लिमिटेड, जे इंडसलैंड बैंकके अन्दर काज करै छै। ई दुनूके मर्ज छै शायद। जे भी छै, ई महिलाके सामूहिक लोन जे छै से ई सब फाइनेंस करै छै। अब एहिमे हिनका की भेलनि, ई सब पहिले लोन, सब आदमीके इएह परेशानी है ने? हँ। अब ई सब पहिले कतहु एहिसँ ई सब छोट मोट लोन लेने छलखिन, जे ई सब सधा रहल छलखिन। लगभगमे सबके कनि मनि बाँचल छलनि, दू चारि किस्तके बाँचल रहल हेतनि। हिनकर आठ किस्त रहनि बाँचल। हमर लैंप के ओहो सर 105 रुपैआ के सप्ताह भरे के, और कोनो नहि तऽ बचल। मानि कऽ 800 रुपैआ हिनकर बाँचल रहल हेतनि। ओहिमे अहाँके की भेलै तऽ ई सब जे छै से जहन दोबारा लोनके लेल अप्लाई केलखिन तऽ हिनकर सबके पूरा प्रक्रिया कऽ लेल गेलनि। ई नहि छै जे नहि कयल गेलै। प्रक्रिया केलाके बाद अहाँके अकाउंट पहिले कोन बैंकमे रहए? इलाहाबाद। इलाहाबादमे। अहाँ सबके अकाउंट? भारतीय स्टेट। अहाँके भारतीय स्टेटमे। अहाँके? हमरो इलाहाबाद ने। अहाँके? खोलि देलकै से। अहाँके? इलाहाबाद। इलाहाबाद। अब लगभगमे एहिमे सबके इलाहाबाद बैंकमे अकाउंट रहनि, एहि दुआरे जे एहि गाँवके करीबेमे छै शिवराम, ओहिठमन इलाहाबाद बैंक छै। तऽ लगभगमे सबके इलाहाबाद बैंकमे ऑलरेडी खाता छलनि। एक सेकंड, एक सेकंड, शान्त रहब। ऑलरेडी हिनकर सबके खाता इलाहाबाद बैंकमे रहनि। तऽ ईसभ अपन बैंकसँ हिसाब किताब करै छलखिन हेँ। लेकिन हिनकासँ ईसभ जे दोबारा लोन मङ्गलखिन तऽ एहिमे सी एस पी के साथ मिला कऽ, सी एस पी जे एहि इलाकामे इंडसलैंड बैंकके चलबै छै ओकरा साथ लऽ कऽ, आओर बैंकके जे भी कर्मचारी एहिमे इन्वॉल्व छै, आ कर्मचारिए नहि इन्वॉल्व हेतै, बैंकके ऊपर तक मैनेजर तक इन्वॉल्व हेतै, ब्रांच मैनेजर तक इन्वॉल्व हेतै, ओ सारा मिल कऽ ओ हिनका सबके बिना कोनो इन्फॉर्मेशन हिनकर सबके इंडसलैंड बैंकमे खाता खोलबा देलकनि। पेपरसँ ऑलरेडी हिनका सबके लोन नामपर लऽ लेलकनि, औँठा लैत रहल हेतनि जे फल्लाँ चीजके लिए दीजिए तऽ चिल्लाँ चीजके लिए दीजिए, ओहि रूपसँ हिनका सबके अङ्गूठा लऽ लेलकनि। आ ताहिके बाद सबके नामसँ ओ फाइनेंस कम्पनी फाइनेंस करा लेलकै। फाइनेंस करेलाके बाद ई सब चेक करऽ जाथिन अपन बैंकमे, इलाहाबादमे स्टेट बैंकमे, जिनकर जतऽ अकाउंट रहनि, किएकि हिनका तऽ ई पते नहि रहनि जे हिनका सबके एगो अकाउंट ऑलरेडी अलगसँ खोलबा देल गेलै। आब ओ अकाउंट खुललाके बाद ओ सब की केलकै, हिनकासँ आओर भी कोनो माध्यमसँ अङ्गूठा लऽ लऽ कऽ आ ओ सारा पैसा विड्रॉल कऽ लेलकै। आब विड्रॉल पैसा भऽ गेलै, हिनका सबके कोनो ताबे तक इन्फॉर्मेशन नहि छै। 2 4 6 महीना, शायद कए महीना भऽ गेल तखन पता चलल अहाँ सबके? 3 महीना भऽ गेल। 3 महीना बाद पता चलल ई बात। तऽ मतलब 3 महीनाके बादे सबके पता चललनि। ओहो एना पता चललै जखन एहिठमन एगो नया स्टाफ एलै, सएह ने? नया स्टाफ एलै आओर हिनका कहलकनि जे आप लोग पैसा क्यों नहीं भर रहे हैं। ओडी भी लगे ओहिके बाद ओडीओ लगा ओडी भी लगेने है, ओडी लगेने है। तऽ हम एहिसँ 1 महीना पहिले हमर दियादनी कहलकै हमरा लोन उठा के महीना वाला दे, हम ओहिमे गेलियै तऽ ई कहलकै कि 90 दिन के बाद अहाँके नेट पर से हटत, सदलहबो शो करे है, माने जते। अच्छा, पहिले जे पैसा अहाँ देने छियै ओहो शो कइए रहल छै? सदलहबो वाला शो अथी फेसबुक पर करिते है कन अथी पर, इंटरनेट पर, कंप्यूटर पर। आब देखियौ जे ऑलरेडी सब सधा चुकल छथिन ओहो लोन हिनका सबके शो कऽ रहल छनि पूरा सिस्टममे। बहुत बड़का स्कैम छै ई, सिर्फ एहिठमन नहि भेलैए। शायद हमरा लगैए जे ई बैंक या ई फाइनेंशियल कम्पनी जे छै ई मिल कऽ कतेक गाँवमे एहि तरहके फर्जीवाड़ा केलकैए, कतेक गाँवमे एहि तरहके स्कैम केने हेतै पता नहि। ई तऽ जाँचके विषय बनै छै। आब ई प्रशासनके काज छै, प्रशासन एकर जाँच करतै, जे भी आगाँ हेतै। फिलहाल अहाँके बता दी जे कते कते लोन अहाँ सबके नाम पर निकलल, एगो मोटा मोटी बताउ। मोटा मोटी हमरा नाम पर है 81,000 रुपया। अब बताउ, 81,000 अहाँके नाम पर है? 80,000। अहाँके नाम पर? हमरा 24,000। अहाँके नाम पर? पहिला 39। अहाँके नाम पर? 30,000। हमरा 35। है ना? अब ई बात देख लियौ, 40, 39, 81, एहि तरहसँ जे छै से सबके नामसँ फाइनेंस भेलै। आ फाइनेंस भेलाके बाद ककरो पैसा नहि भेटलै, आ पैसा निकलियो गेलै अकाउंटसँ, पैसा चलियो गेलै। आ किस्त भरऽ लेल जहन नया स्टाफ हिनका सबके कहलकनि जे अहाँ सब, आप लोग का पैसा क्यों नहीं भरा रहा है, तऽ तहन कहलखिन हमने तो लोन लिया नहीं तो पैसा कैसे भराएगा। तऽ ओ हिनका साथे बदतमीजी करऽ लगलनि, बदतमीजी करऽ लगलनि। तऽ अहाँके एहिमे एगो बात आओर बता दी, एगो बात आओर बता दी जे अहाँ सब ई एगो बहुत लोकके मोनमे शंका हेतै जे आखिर दुनिया एते आगाँ तरक्की कऽ गेलै, फेर हिनका सबके केना नहि पता छनि। आइयो हमरा अहाँके खास कऽ मिथिला क्षेत्रमे जे छै से सिर्फ राजनीतिकरण होइ छै कोनो भी चीजके लेल, ओ जातिक राजनीति होइ या आरक्षणके राजनीति होइ या वोट बैंकके राजनीति होइ, ककरो जागरूक करऽके व्यवस्था सरकारके तरफसँ, प्रशासनके तरफसँ नहि होइ छै। अखनो ई सब जे छथिन ई लगभगमे महादलित टोला छै आ एगो ई रंजू देवी शायद यादव छथिन, बाद बाकी सारा महादलिते छथिन। आओर महादलितमे बता दी ई सब माझी समुदायके अबै छथिन। हिनका सबके एतेक शिक्षा नहि छनि जे ई सब जे छै कोनो तरहे मतलब एहि बातके समझि पेथिन, किएकि ई सब तऽ बुझलखिन जे भाइ प्रक्रिया छै, प्रक्रिया करा रहल अइ, ओतऽ विश्वास केलखिन। किएकि लेडीज अखनो हमर मिथिलाके जे खास कऽ महिला छथिन ओ एक दोसरके ऊपर विश्वास करऽमे अपन जे छै से सब चीज लुटा दै छथिन, जकर नतीजा इएह चीज छै जे आइ सबके सब ठगल महसूस कऽ रहल छथिन। आब हम बता दी, हमरा पास जे इन्फॉर्मेशन एलै तऽ हम जहन ब्रांच मैनेजरसँ बात केलियै तऽ ब्रांच मैनेजर तऽ पहिले हमरा खूब हिन्दी अंग्रेजी समझेलक, ताहिके बाद ब्रांच मैनेजरके जहन लागि गेलै कि ई हमरा लपेट लेलक तखन ब्रांच मैनेजर हमरा दोबारा फोन कऽ कऽ गछलक जे हँ एहन भेल छै। तऽ एहन भेल छै तऽ एकर सोल्यूशन की छै? तऽ सोल्यूशनमे ओकर कथन छै जे हमने दिया है जाँच करने के लिए। तो जांच करने के लिए दिया है, आपको पता है कि इस तरह का फर्जीवाड़ा हुआ है, तो हाँ, तो फिर जांच करने का क्या सोल्यूशन है भाई? जांच तो ऑलरेडी हो गया। और अगर जांच करने के लिए दिया है तो आप अपने सिस्टम के हिसाब से इन लोग को लिख के दे दीजिए। तऽ से चीजके लेल हिनकर कोनो तैयार नहि छनि, केओ तैयार नहि, किएकि एहिमे कोनो एगो पर्सन या एगो व्यक्ति सी एस पी ए टा इन्वॉल्व छै एहन नहि। सी एस पी तऽ पूर्ण जिम्मेवार छै, किएकि कोनो भी सी एस पी जँ अङ्गूठा लऽ लेलक तऽ ओकर जिम्मेवारी होइ छै जे जकरसँ अङ्गूठा लेलियै पैसा ओकरा दियौ। जँ सी एस पी ओकरा नहि दै छै तऽ सबसँ बड़का जिम्मेवार ओ छै। लेकिन एहिठमन पूरा बैंक जे फाइनेंशियल कम्पनी सेक्टर छै ओ पूराके पूरा एहि स्कैममे शामिल छै। आब हम एगो बात हिनका सबसँ आओर किछु बात करै छी। ई जे छै कते दिनसँ अहाँ सब लग जे छै से ई आबि रहल अइ, कते दिनसँ? कए साल से ई कै, हँ, कै महीना कै साल से ई आबि रहल अइ? तऽ आबै छखन 15 साल से। ई फाइनेंशियल कंपनी कते दिन से छै ई? 15 साल से बेसी भऽ गेलै सर। जाहि दिन से ई लोन देलकै इलाहाबाद में, उएह आइ औंठा लगाइए काल्हि भऽ के अकाउंट में पैसा आबै, 1 रुपैआ गड़बड़ नहि है। एकरा जब चाल खेलैके रहै तब ई चाल खेल के दोसर खाता खोला के तब ई सबके टिक में टिक ओझरेलकै हँ। अच्छा, मतलब चाल जहन खेलक रहे तहन सबके टिक टिक तब ओझरा ई देलकै। टिक में टिक ओझरेलकै हँ। ओहिके बाद जब 4 किस्ती पैसा हुनकर उठेलियै सधेलियै, 1 किस्ती नहि गड़बड़ भेलै। आ 1 रुपैआ जतेक है एते पास है तऽ ओते पैसा खातामे आबै, जतेक किस्ती बान्हि दे ओतेक किस्ती भरै छलियै। आ ई कोन राजनीति खोलि के तब ई खाता खोला के ई सबके ओझरा के खून कऽ के मारे है? खाता जे खोलबेने हेतै तऽ ई जे बैंक वाला जे अबै छला से खोलबेलक या सी एस पी वाला खोलबेलक? सी एस पी वाला नहि खोललकै, जे लोन औसलै लए आबै छलै संजय सर, से ई खोलबेलकै जबरदस्ती। आ ई कहि के नहि ने खोलेलकै जे हँ ई काम करै छी, अहाँ राजी छियै कि नहि छियै? अहाँ खाता खोलेबै, अहाँके मर्जी से खुलतै कि हमरा मर्जी से खुलतै? पैसा लतियै हम, सधैतियै हम, ओकर स्टाफ तऽ नहि सधैते रहै। फेर एते किस्ती लेलियै, सधेलियै कि नहि सधेलियै? आ जब ओ स्टाफ के ओहि लोनो वाला के चक्कर है, ब्रांच वाला ई चक्कर खेल के ताहिके बाद ई एते नोकसानी केलकै। मतलब पूरा के पूरा एहिमे सबके सब सबके मिलल। शामिल है, ताहिके बाद ओ अथी केलकै हन। अहाँके नाम की है? बीना देवी। बीना देवी। हाँ। अहाँके? मनीषा देवी। अहाँके? त्रिवेणी देवी। अहाँके? कलशो देवी। अहाँके? मंजू देवी। ई सबके सब एहि पीड़ित छथिन आ सबके सबके साथ एहि तरहक जे छै एहिमे बहुत हाँ, एक बड़का नहि। फ्रॉड छै। हमर एकेटा मतलब है जे आखिर चलू ई 5-7 टा के जे भेलै ई तऽ हमसब अखन हिनका सबके लऽ जाकऽ एफ I R करा देबनि, हिनकर जान तऽ बचबे करतनि। डर कोनो से जे हमरा हमरा सब कुछ होय तऽ हम हुनकर पैसा लेने रहबै तब ने डर हेतै। थाना जाय पड़ै, जहाँ जाय पड़ै, चाहे जे करऽ पड़ै, मगर आड़ि के रहबै, छाती ठोकि के ओकरा से लड़बै। मीडिया वाला आबो जे आबो, हटबै नहि ओहिठाम से। पैसा लेने रहितियै तब गाँव छोड़ि के हम भागल घुरतियै रहे। जब हम लेनही नहि छियै तऽ हमरा डर कथीके? हम भागबै कतऽ? पुलिस आबो, दरोगा आबो, जे आबो, तहाँ अड़ल रहबै। हम चोर छियै जे हम ओकरा लग नुकायल घुरबै? जे चोरी करै से भागल है, हम नहि चोरी केने छियै जे हम भागबै कहूँ। हमरा पति नहि, हमरा नहि हुआ फांसीके सजा दै छै। ई तऽ मारैके उपायमे लागि गेलै। ई कहतै हमरा 28 एक सप्ताह लोन भर, हमर पति कहतै तू पैसा उठेबे नहि केलही, तू पैसा देलही कहाँके? तऽ की करतै? ओहि जंग तऽ महिला लोग फसरी लगा के मरि जेतै तऽ लोन वाला के आत्मा खुशी भऽ जेतै जे भने महिला मरि गेलै, लोन सधि गेलै। अब देखियौ कते मरतो मरतो ओकरा घिसिया के लऽ जेबै, छोड़ि नहि देबै के। कते आक्रोशित छथिन। वास्तविक छै आइके समयमे जाहि तरहे अहाँके बता दी ई सब जे रहै छथिन, अहाँ एक बेर कनि कैमरा घुमबियौ तऽ हिनकर सबके घरके स्थिति देखल जाय, घरक स्थिति देखल जाय, हिनका सबके रहनाइ सहनाइ देखल जाय, एहि चारू साइड कनि देखायल जाय। ई सब एगो झुग्गी झोपड़ी सनके घर रहै छै जे आइके समयमे बहुत मुश्किल छै। आइ काल्हि प्रधानमंत्री आवास योजना जे भेटै छै ने ओ हिनका सबके लेल नहि छनि, ओ जे भेटै छै ओकरे लेल जे सुखी सम्पन्न वर्ग छै, बाद बाँकी जे छै से नहि छै। आब एहि स्थितिमे जिनका रहऽके सहीसँ ठिकाना नहि छनि, घर नहि छनि, दुआर नहि छनि, ओहि कन्डीशनमे समझऽवला बात छै। एहि तरहक फ्रॉडसँ पूरा समाज, हमरा आब ई नहि लागि रहल अइ जे केवल इएह सब पीड़ित छथि। जहाँ तक हमरा लागि रहल अइ जे ई संस्था जतऽ जतऽ या जाहि गाँवमे, जाहि पंचायतमे वर्क कऽ रहल छै, काज कऽ रहल छै, सभठमाके महिलाके साथ ई एहि तरहक घटना केने हेतै। खास कऽ ई बहुत बड़का पैघ स्तरके स्कैम कहि सकै छी, बहुत पैघ स्तरके ई जे छै से भ्रष्टाचार छै, जाहिमे गरीब महिला, गरीब परिवार शोषित भऽ रहल छै, ओकरा शोषण कयल जा रहल छै। ई बहुत बड़का जाँचक विषय छै। मिथिला क्षेत्रके लेल ई एगो बहुत पैघ स्तरके स्कैम छै। एहिपर सबके, पूरा मैथिलके, मिथिलाके जागरूक होबाक जरूरत छै।